हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ दहीके चटनी बनबयवला छी। ई चटनी बहुत आसानीसँ बनत आओर बहुत नीक लागत। सब किछु नाश्ताके सङ्गे जे छै से पराठाके सङ्गे, रोटीके सङ्गे, चावलके सङ्गे अहाँ बहुत आसानीसँ खायब आ बहुत नीक लागत। सबके पसन्द निश्चिते हेतनि। तऽ सबसँ पहिले जे छै से दहीके चटनी बनबऽके लेल मिरचाइ लेलहुँ हँ। देखियौ, मिरचाइ जे छै से अहाँ अपना हिसाबसँ लेब, किएक तऽ जे छै से मिरचाइ तीखा किनको पसन्द बेसी आबै छनि, किनको कम तीखा पसन्द आबै छनि। तऽ ओहिके वजहसँ मिरचाइ जे छै से अपना हिसाबसँ लऽ लेब। तकर बाद जे छै से दही, धनिया पत्ता लेलहुँ हँ। धनिया पत्ता जे लगभग लगभग छै से 100 से 150 ग्राम लेलहुँ हँ। तऽ एकर क्वान्टिटी जे छै से अपनेके बढ़ा घटा सकै छी, जतेक क्वान्टिटीमे बनायब अपने। आओर दोसर नम्बर छै से धनिया पत्ताके बढ़िआँ जकाँ धोइ कऽ आ एकरा जे छै से काटि काटि रहल छियै। एहि दुआरे काटै छियै जे पीसऽमे जे छै से एकर रेशे नहि निकलतै, बिल्कुल बारीक बनि कऽ पीस कऽ तैयार हैत। ई चटनी बना कऽ देखबै तऽ निश्चित पसन्द आयत। एक बेर ट्राइ जरूर करब। आओर ई चैनल जे पसन्द हुए तऽ लाइक, सब्सक्राइब सेहो कऽ लेब, ताकि एहन जे छै मैथिलीमे भोजनके जतेक रहतै सामग्री से अपनेके भेटैत रहत सब। तकर बाद जे छै से एकटा मिक्सरके जार लऽ लिअ, जाहिमे मिक्सीमे जाहिमे पीसै छी चटनी, या फेर यदि अहाँ सिलबट्टा पर पीसब तऽ दहीके अलग कऽ देब आओर बाँकी जतेक चीज छै से सबके पीस कऽ आ तकर बाद छै दहीमे मिक्स कऽ लेब, तऽ ओहो चटनी तैयार भऽ जायत। आओर दही दऽ देलियै। आ तकर बाद जे छै से मिरचाइ दऽ दै छियै आ धनिया पत्ता जे काटि कऽ रखलियै तऽ सेहो दऽ दियौ। आओर तकर बाद जे छै से एहिमे नमक देबै। निमक जे छै से अपना स्वादके हिसाबसँ देब। निमक आओर मिरचाइ जे छै से अपने स्वादके हिसाबसँ देब, जेना अपने घरमे पसन्द करैत हैब। आओर ई जे छै से जीरा छियै, कच्चा जीरा जे होइ छै, बिल्कुल जे निकालिके फोरनमे यूज करै छियै ने, ओही जीरा जे छै, वएह जीरा 1 चम्मच लऽ कऽ बड़का चम्मचसँ देलियै। बहुत बढ़िआँ फ्लेवर आबै छै, बहुत टेस्ट बनत जीरा देलासँ। आओर नमक जे छै से दऽ दै छियै। स्वादके हिसाबसँ नमक दऽ दियौ। एकरा पीस कऽ हम देखबै छी अपनेके। बिल्कुल बारीक बनि कऽ तैयार हेतै। देखियौ, दही जे छै से दहीमे निमक देलासँ, जेनाकि एखन अपने देखा रहल छी जे पीस कऽ अनलहुँ यए, तऽ एखन जे छै से ई एखन बिल्कुल पतला भऽ गेलैए, किएक तऽ दही जाहिमे नमक पड़लाके बाद जे छै से दहीमे पानि छूटै छै। एखन पातर भऽ गेलैए। आ जखन एकरा अहाँ फ्रिजमे राखि देबै तऽ 1-1.5 घंटा ठण्डा भेलाके बाद जे छै से ई फेरसँ जमि जायत। तऽ दहीके तरीकासँ ई जमल रहत आओर चटनी एतेक बढ़िआँ लागत जे सबके पसन्द निश्चित हेतनि। तऽ ट्राइ कऽ कऽ देखब घरमे आओर रोटीके सङ्गे, पराठाके सङ्गे या फेर ब्रेड पकौड़ा, कोनो भी नाश्ताके सङ्गे एकरा खाके देखबै, बहुत नीक लागत। ट्राइ कऽ कऽ जरूर देखब आ कहब केहन लागल।